अथी छलियै। ए कहली कि बाजार जेबै गा। बाजार? हाँ। जाके ई कहो ये बाजार जेबै। आँय? बाजार जेबै। कथी भेल भौजी? कल बाजार जेबै। तू किनका सुतल छलियै? चलू नहि तऽ गाड़ी हाली हाली लऽ लबै छियै। आ बाह बाह। कथी कैसे जवाब में दे? आ, बाजार हम अभी ना जाए भौजी। चलू अपने और जाइ छी तऽ। ए, हाँ। हम नहीं जेबै अब ई जाते लाइव दे। सुन ने एगो बात कहै छी भौजी के, देखी ना केहन लगी मुख। कते सुंदर त लागे। गई में आगे में कथी भेलै? कथी लए हँसै छियै? भौजी, अहाँके कहै छी। हाँ। अहाँ जे ओ जे एक बेर गेल रही, हम्म। हम आ भैया, भैया तऽ चौक पर चलि गेली बुझलियै। आ भौजी के जे एगो छोटकी बहिन है है 8-9 बरस के, आ एते बदमाशी पूछू ना, लट लट करे। बदमाश बच्चा से बदमाश नहीं रहते। तो वो- लाडे दुलार मन हमर माय बाप बिगाड़ देलकै यो। झूठ न बोली भौजी, कनको बुझाइयो बच्चा बुढ़िया जकाँ बात करे। बाप रे, हमरा आरू बमोजी भए गेल छै, बच्चे होय तर। आइए भौजी। हम्म। तऽ हमरा बुझाय अहाँके बियाह भेला पर अहाँके बाबूके धिया पुता भेला। ये की कहू, ओहिने बात है। ई ये भैया आया ते हम के बियाह भेला पर भेल है। हाँ हाँ, हम एलिए ना 1 महीना भेल एला तब भेलै। ये भैया। आ आ जब एकर बाबू के जब उ जब एकर बहिन हिन से भेली ना, एकर बहिन भेला के बाद में, हाँ। तब फेर एकरा बहिन एगो 3 बहिन है ना, 3 बहिन के 4 भाई। उ बौआ है, बौआ। हाँ। एगो अहाँ भेली, हाँ। आ एगो औरो अहाँ के बहिन। हाँ। तऽ एकर छोटकी बहिन के बियाह भऽ गेलै आ छोटकी बहिन के धिया पुता भेली ने, तकरा बाद एकरा बाबू के धिया पुता भेलै। हाँ। है कि ना? बौआ भेलै। भैया गे तो भाई कथी लए हँसै छियै? आ हंसी छी आई लागी कि भौजी के जे यौ। माय है तऽ जुआने है आ भौजी के बाबू जे है जे बूढ़ी में एको गो केस रहे। तो कथी भऽ यौ, नहि बुझै छियै, हमर माय ना नहि होइ छलै बेटा नहि। बेटी, ताहि खातिर। तऽ अहाँके हम माय ये त अहाँ के बड़ मानदान के भेल हो। हाँ, आइए भौजी। नहि, हम पहिले भऽ गेलियै, उ बौआ नहि होइ छलै ना। अहाँके बाबू माय से बियाह से पहिले भऽ गेलियै? कथी बाजै छियै बकलेला नहि तऽ ए, नहि, ई कहै छी पहिले भऽ गेलै। नहि नहि, हम भऽ गेलियै ने तकर बाद नहि होइ छलै की कहै छै। ए तब बुढ़ारी में भेल। कहै छी तऽ नहि होइ छलै बौआ तऽ भेलै। कथी अहाँ बैठू चुपचाप, हमरा टांग भौजी दुखा देखो ने खींचे ना छोड़ू नहि। सुनू ने भौजी, भौजी। कथी के सुनबै? छोड़ू छोड़ू, नहि हम बोलै छी अहाँ से, कथी सुनी? कते अहाँ ये हमर भौजी भैया अब हते बतिया भैया खेते गेल छल है। हाँ, खेते। आब अखन होते। एते छी तुरते। चलि एलियै? हाँ, चलि एलियै। कहलहुँ कि चलू हाथ गोर धो के खा लेब। हाँ, चलू ने, हाथ गोड़ धो के खा लै छियै। चलू। चलू। चलू ने, घर खोलू। हाँ, खोलै छी। ये उबारी खेत नहि गेलियै? पुआरी खेत नहि गेलियै। हम सबटा नाटक तोहर बुझै छियौ। पुआरी खेत? यौ, ओहि कता कोबी ओहिने अथी छलै ग, पानि तानि दऽ दैतियै ने। हाँ, हम पानि दिए आ तू जे है ने, हाँ। मनोरंजन करैत रह। हम बुझै छियौ तोरा सबटा गप। आगे में कथी मनोरंजन करै छियै? मनोरंजन हम नहि देखै छियौ आ हम नहि बुझै छियौ। कथी बुझै छियै? नहि बुझै छियौ? गे हाँ? में केना बात करै छियै अहाँ? केना बात करै छै? हम खेते खेते घुमल फिरियौ आ तोरा हम बुझै छियौ, तू हमरा केना कहै छी से? यौ, केना केना करै छियै? केना करै छियै केना? हम नहि तोर सबटा नाटक हम कथी बुझै बुझै छियै? सब नाटक बुझै छियौ हम। गे मांग में केना सोने के बात छै? हम की कर लेली से? कथी करियै? अगे ओकरा से कतला बजै छी? हाँ? ककरा से? स्कूल बस छोड़ा से कतला तू बजै छी? हाँ? गे मांग में उ देवर छी त नै बाजी। देवर छियै, हम सबटा बुझै छियौ, बुझलियै? आ काटि देबौ हम, कहियो काटि देबौ। काटि देबै यौ। हाँ। मुर्गी मिर्गी छुइलन यहाँ के? कैसे बजबै? ठीक है त कहै छी, कथी कहै छी? अस्थिर से बाज। अस्थिर से बाजी? हाँ। कथी चोरी करना छै हमसे? कोनो तुम के सुनबे गे मां, ये यहाँ के मिर्गी तुर्गी छुइलन या? मिर्गी छुबै? ओकर घरवाली हुआं से बजै छै, तू बजै छै ओकरा से? ये लाज नहीं यहाँ के। कथी के लाज? ओकर घरवाली केना के बाज भाबो लागत यो, लाज राखू। भागो लगी तहन आ तू ने ओकर भागो लगी? गंगा नाम पर धाक दे। धर तू पकड़ दे मुंह पर धर, मार मार ये ये देखियो ना भैया के दीदी के झगड़ा होई, देखियो ना मारी दीदी के। तू हमरा पागल बना के छोड़ देन छै। ये देखियो ना, ये मारी मार देती बच्चे। कथी भेलै? की जाने गेली। कते बढ़िया नाटकबाजी हम तोरा निकाल दू देबो। आदमी हेते सुथू न दै छै, दोसरो के डिस्टर्ब करती दोपहर में। ये कौन है? ये बच्चा दी हम केना चाहिए? भैया, भैया आओ, अहूँ बजियौ ने। हां। है कथी के हाल केला भौजी के कनै छौ? ए, कहाँ कुछ नहीं कुछ भेलै। चलते। हाँ। मारे अथी करी कहाँ कुछ मारी है हाउ सुनी हाउ कथी लागी मारी छ मारे खाने साँप है घर में चलू दिए आउ त अबै छी चलू ना दिमाग तोरा दिमाग नाम के चीज केन करे हो हट है सनकल छा गाय गोरु के मांस खाइ छा जे मारे जो भौजी के देखो त केला मारे जो कथी भेलै चुप ना हमरा दुनू के झगड़ा होई ना तो तू बीच में नहीं आ आ ये ला तो थोड़ा ठीक नहीं होतो से बुझलिए हम अहाँ से बजै छी ना तै ले मारे मारै छै आइ हो कहै छै कि से अहाँ अहाँ ओकरा से बजै छी ओकर कनिया हमरा से कहाँ बजै छै लाज बीज ना लागै छौ आइ निर्लज भागै छा हट हम भौजी से बजते भौजी के मारू छा हमर कनिया तोरा से बोलतो दूर मत तोरा से कीड़ा फड़तो अंगरुआ कीड़ा नहीं नहीं आ तोरा तो अथी फड़तो मर दे नहीं त मर दे पति तक अहाँ के ए, कहि दै छियौ भौजी ना लागी हम हमरा जे फड़िएबै तऽ कहि दै छियौ हम सीधे उधार देबो हम बाजू यौ बत्ती लगा चीज देबो अपने अभी हमरा देखिए। घर। तू तो हमर बचपन के दुश्मन छै आइ के दुश्मन छै तू हमर देखियौ तऽ भौजी केना बजिए एको रति लाज बीज लगै छै जै निर्लज्जा के चीज पर हम लोभ कर छै तू सोहे लपकिए लै छै ओ हम छाकै ला तू मन के बेईमान चल पैक लै छी हम के बेमान हम भेली लपकै छै तू बेमान भेली हम कहि दै छियौ भैया हमरा जोरे जाती तऽ हम भौजी ना लागी कहि दै छियौ हम परवा जगह रगड़ि देबो पर पर हम तोरा बत्ती जगह चीज देबो बुझली मुँह नहीं लागू ई बेवकूफ छै आदमी एगो हमरा से मुंह न लगा ओकरा से खूब ठीक ठीक कर ना कर ना पर खसा तोर मन के भरम छियो तुम ले चुप ले चुप ले चुप ले हट बजै छै और भौजी कहै छै नीक बात तऽ तोरा दिक लगै छै ना ना तोरा नीक लग लोक हमरा सुनतो नीक कथी लग कहतो हँ ए कथी कहतो कथी कहते कथी कहते कथी कथी सुनतो जे लोक सब तऽ कथी कहतो थूक तऽ धरतो खा थूक दे कान थूक दे सुने हे लोग आ थूक दे ले सा तू ओकरा से बजबी ना तो हम ओकरा से अखन से बजबो चुप केहन बात बोली है केहन बात बोले है बड़ी बाबा मन बजबी भैंसुर के कोनो लाज शरम नहीं लागे वही कथी के हम भाबो छलिए हंसी मजाक होत रहे तब बुद्धि नाम के चीज है ने भाबो छै त भाबो नहीं तरह नहीं हेतै दीदी हमरा कहलकै जे बाजार चलो के लागे त हम कहलिए हम नहीं जेबै त ओहे लागी बैठ रहले त ओते होत गेल के मन के शंका आदमी ई भाबो भैंसुर के कोनो लाज शरम नहीं लागे हैं उ त मजाक करत हम आबै छियै झाड़ा फिर के अनियो बुद्धि नाम के चीज हेतै त ना भाबो बोलै छै लाज शरम लगबे न करे आइ दिन से यहाँ छीथा दीथा नहीं राखो हमरा घर में चल चल बड़ नीक लागैया ना हाँ, बड़ नीक छोटो लागैया। चारिटा बात कहियो देखी ना, भए नीक गेल। करियै के ओहिना मुँह में थू थू करत थू थू करे बढ़िया हत अहाँके तोरा मुंह में तो लेटिंग कर देतो